देखियो गाइस हमर दीबू के गेटअप। हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog. केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब गोटे नीक हेबै। तऽ भोरे भोरे के ब्लॉग हमर शुरू भऽ गेलै जिमसँ। जिममे गेलियै भोरे भोरे। अहाँ सबके देखबै छी कि जिममे जिम करऽ के आयल छलै। तऽ देख सकै छी ई कीड़ा आयल छलै जिम कऽ के बॉडी बनाबऽ ला। तऽ हम देखलियै जिम करैत करैत कि ई कीड़ा एकदम घूमै हइ पूरा जिममे। तऽ हम वीडियो कऽ लेली गाइस। तऽ ई हमर फ्रेंड सब हइ, जिमके फ्रेंड सब। तऽ हम आइ चेस्ट छलै तऽ चेस्ट कऽ के हम घरे पहुँचली। तऽ घरे जाकऽ देखै छी दीपा कते बदमाशी करै। देखियौ गाइस, कोनो सामान एक तऽ नीचा नहि रखै छी, आब ऊपरो नहि राखि सकै छी। आब कतहु चढ़ि कऽ, मतलब दीपा एते बदमाशी करै, कतहु चढ़ि कऽ सामान सब एम्हरके ओम्हर आ खराब कऽ दै सामान। कथी कहू, केही पनि नलिने। ए देखो, पीत पीत। केही नलिने, केही नलिने त्यहाँबाट भन्दैछु। त्यही चढ्ने मात्रै, त्यहाँबाट ल्याउनु पिटाइ खान्छ। उत्रे उत्रे, ओइ उत्रे उत्रे, यहाँबाट उत्रे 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 भनेको। खालि बदमासी गरेछ, बदमासी। उतरी ए। उत्रे भनेको। दिवा उतरी। होइन। उतार। अट्टी ढीठ ओ ढीठ। उत्रे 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 उत्रे। अहिले टाउको फुट्यो भने हेर नक्कल पार्दाखेरि। उतरी ल। बिस्तारो। चोट लाग्छ भनेर पनि थाहा छ। अरे बबलुआ, देखियो गाइस, देखियो गाइस हमर दीबू के गेटअप। गल गल घुमा, गल गल घुमा। ये देखै छी गाइस, एकर दीदी एकरा देखै छी रंग बिरंग के बीन दे है। के हो बेटा, के हो? ऊ फुई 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 है, फुई एरोप्लेन है गाइस। देख फुई दादा, के हो बेटा, के हो? कति बेटा? फुई हुई हुई। नजाऊ नजाऊ त नै जाऊ। बाप रे बाप, आऊ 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 आऊ। हाँ, चोट लाग्छ, चोट चोट चोट। अले बा, अले बा, जे चीज नहीं कहबै से चीज तऽ करबे करतै। देख अब, आ बाबा बाबा, नहीं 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 नहीं, देख देख देख, दीदी के मारा जाए। ए मारबो, ए स्कूटी पे मार लेता ई हमर। पकड़े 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 पकड़े, आई पकड़े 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 पकड़े। ओके गाइस, तऽ हम पहुँच गेली बौआके लऽ कऽ, मम्मीके लऽ कऽ, दीभाके, ट्विंकलके, सबके लऽ कऽ शूटिंग सेट। शूटिंग सेटमे आइ पार्टी छलै गाइस, बिरयानी पार्टी। तऽ अखन प्याज छिलाइ छलै, प्याज कटाइ छलै आओर दीभा देखियौ कते आरामसँ बैसल अइ एकदम झुलुआमे महारानी जकाँ। ओकर तऽ अलगे ठाठ बाट रहै, की कहू गाइस, समझेमे नहि अबै आइ काल्हिके बच्चाके कते एटीट्यूड भऽ गेलै, की कहू। तऽ सब गोटा तऽ बिरयानीके तैयारी करै छलै। आइ बिरयानी पार्टी, मतलब बहुते दिनसँ सोचै छलियै कि बिरयानी खेबै, बिरयानी खेबै, सब गोटा मिलकऽ बनेबै। तऽ एक गोटा चिन्हारे छलै मिस्त्री दाजू, तऽ उहे बना देलकै। तऽ हमसब एली आओर ओतऽ खाली हमसब बैसली मात्र, कुछो करऽ नहि पड़लै। तऽ बिरयानीके सामान सब ओतऽ देख सकै छी, चावल फूलऽ ला धऽ देने हइ इहे दाजू। आओर ई प्याज भुजै छलै सब गोरा मिलके प्याज कटै छलै आ दाजू प्याज भुजै छलै आ तऽ माउस तराइ हइ, भात भऽ गेल हइ। बस अब कनिका देरमे बिरयानी बनही वाला छलै आओर हमसब पूरा इंतजारमे छली कखन बिरयानी बनतै आ खेबै। एकदम नाश्तो नहि खयने छली गाइज बिरयानीके चक्करमे। तऽ एतऽ माउस बनि रहल हइ, माउस छना गेलै, ताहिके बाद माउस बनै हइ। अपने अपने तरीका होइ हइ अलग अलग, तऽ दाजूके इएह तरीका छलै। एम्हर सलाद कटाइ हइ, सलाद सजाइ हइ, तऽ सब गोरा बाहर बैसिकऽ हमसब इन्तजार करै छली कि कखन बिरयानी बनतै, कखन खेबै। तऽ इएह बिरयानी बनि गेलै आओर सबके परसाइ हइ आओर अब बस मुँहमे जाइके बाकी। गाइस देख कऽ एकदम मुँहमे पानी अखन तऽ हमरा चलि आयल गाइस। हाँ बिरयानी बिरयानी ए बिरयानी के बिरयानी नून कस्तो ठीक छ? नुन नुन ठीक छ। नाइस नाइस। ए ल ल ल, यहाँ खाना बस्नु। कते बड़का बर्तन में बनल है सलाद। सलाद यो बीज सलाद दे। आदमी सब बैसल है भोज खाइला, सब भोज खाइला रेडी, सब लोग भोज खाए के रेडी। वहां पर है कोई ए दिवासी ओ भोज खेतै। वाह, ए ए ए ए खुशी है। ला आओ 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 भाई, आओ आओ आओ, रेडी रेडी लागि गेलै। ए बाप रे बाप, कमे कमे दिन होता है। मम्मी इसको पानी की बोतल। अरे उधर ये दूसरे बिठाइयो ना, खाली खा बिठा दियो तो सीढ़ी पे चला दे, ठंडा सब ले सबके ले तब पानी क्यों बैठ रहली है और भोज खिया सबके। आंटी आंटी खियाते। दीदी कथी करै छियै? खाने वाली। लगल के दे ना बाद में। काल्हि जिम में निकालत, देखियौ कते चीज खाइ। खान्छ को को खान्छ, एउटै खाली ल्याएको भए खाली गिलास। Thank you. गिलास ल्याए। लगा कोक दिनु। हां बिमार ए पानी लेबे, ए पानी के नहीं हो खाँदैन बा। खा लिया के भयो बेटा? कल बाबु मेरो बाबु। उता लगेर ला हाल्देऊ तर उसले भोलि खान्छ ऊ उतातिर मोबाइल कते खराब रहत। धेरै भयो। कनै छी कि हँसै छी? आब एकरा औंधी लगतै। ए ए एउटा सुरु की कर दे हो? अपना तऽ खा कऽ अयली, अब बेटीके खियाबऽ के तैयारी करऽ पड़ै। कथी करू? हलुआ ड्राई। ए बाप रे, बेटी के हंसी दिखत है। के भयो दिबु? ये नहीं है। ए जबरदस्ती हंसे। देखिए अहाँके ई परेशान करे है, कहे हमर वीडियो कर। आँय? आ माथि आ, माथि आ, माथि आ, माथि आ, माथि आ। ए एकर प्यारा दुलारा है। एकरा छोड़ि कऽ हमसब गेल छलियै गाइस, कैलाकि एकरा लऽ कऽ नहि जा सकै छलियै। आब नहि कोने नहि कोने। नहि, आब बुझ जाए, आब बड़का भऽ आब बुझ बड़का भऽ गेलै डुगू। आब मेरे डुगू केना नहि बड़का भेलियौ खाना कुछो करे तऽ मुँहे में हाथ धरे, मुँहे में हाथ धरे, परेशान हो। 11 बजि गेलै गाइस, 11। तऽ साथ ही साथ बिरयानी पार्टी खत्म भेलै। अहाँ सबके केहन लागलै बिरयानी पार्टीके ब्लॉग, हमरा कमेंटमे जरूर कहब। नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। तऽ दीवाके खिया पिया कऽ हम सुता देली ओकरा, अपनो सुतऽ चलि गेली। तऽ अहूँ सब जाउ सुतऽ। Thank you so much for watching my blog. Good night, Jai Siya Ram, love you all, bye.